हम चढ़ा रहल छी। सभटा अहाँ जे छै से स्वीकार कऽ लिअ आओर माफ करम गलती सलती। कहीं भी जान रन बन में हमर बेटा जेतै, ओकरा कोई भी संकटसँ अहाँ उगारि लेबै। गोर लगै छी आ प्रसाद दऽ दै छी। रे बौआ ढोरबा, ढोरबा, की बात हो गया? की बौआ बात? पूजा भऽ गेलै, हल्ला गोर लागि जितमहान महाराज के प्रसाद छियै, खा ले। ओ जितवाहन महाराज के प्रसादी है? हाँ बौआ। ला। ले, गोर लागि। जय हो जितवाहन महाराज जी, जय हो जी जितवाहन महाराज, जय हो जितवाहन महाराज। गोर लगै छिया। खा। हुनकर जे छै से महिमा बहुत अपरम्पार छै। केहनो संकट सब टालि दै छथिन आओर सबटा कष्ट दूर कऽ दै छथिन। खत्म हुआ है पूजा पाठ तोहर? हाँ बौआ, आइ जे छै से भऽ गेलै। आइ आब पारण करबै। आब ठीक छै, जा। तऽ पारण करबी तऽ ओहिमे की सब चाही आरो? आब कुछो नहि बौआ, आब जाइ छियै, जे हेतै से कुछो खाना आर बनेबै आ तब खैबै। खाना बनेबही? तऽ बनेबै नहि तऽ की खैबै बौआ? जे पहिलहे से घर में बनल है, हैं, नौ तरुआ छो भुजुआ। रे बौआ, ई तू की बजै छी? एक रति बात तोरा से करै छियौ से तऽ तोहर कनिया कते हमरा गारि दै छै, तोरो जे छै से गारि दै छौ। आ तोरा नौ भुजुआ आ छौ केतनो 56 व्यंजन बनल छौ, ओहिसँ हमरा नहि ने मतलब छै। तू ये बाबू सब बात तू हमरा पर छोड़ ना गे, उ थोड़बे एतऽ पर उ है, उ तऽ बाजार गेलै हन घूमे, बुझली? कतौ गेलखिन हँ, लेकिन बना कऽ तऽ दऽ गेलै हमरा खाय लए। बाबू, तू चिंता नहीं नहि नहीं, एहन बात नहीं होतौ। आइ जे है हम तोरा खुएबौ। हाँ। बौआ। आ तू खेबी? हमरा नहि भूख लगलै हन बौआ। तू आइ सुखित रहबही। अगर एको महीना हम नहि खेबै आ तोरा जे सुख देखबौ, तोरा खुशी देखबौ, तऽ हमरा भूख नहि, हमरा जे छै से आनन्द खुशी अयतै बौआ, आ पेट भरले रहतै। देख, हमर बात मान, बुझला कि नहीं? हम बेटा छियै ने गे। आँय, हम जे कहै छियै बात पर ध्यान दीही। छोड़ ओकरा पुतहु के। बौआ, की तू हैं? कहि रहल छी? कथी लए खाना आनै लए जाइ छी फेर? घर में कथी ला बोले हन गे, खाय ला ना। हे भगवान जितमहार महाराज, एहन बेटा भगवान सबके दिहो और घर घर में दिहो। केहन हमर बेटा सरवन छै, आइ जे कते मायला करि रहल। माय, चल चल, खाना लगा देलियो। रे बौआ, तू की करै छी? हम नहि जेबो खाय लए। तोहर कनिया कोनहु सैतो तऽ कते गरियाबऽ लगै छै से देखै गे तू छी। चल ना, चल। बौआ घर है हम आ, तू आय, उ जे है उ की करतै? बस बस एतऽ। रे बौआ, ई तऽ एते भात लऽ अयलही, चोखा, एते सब सब्जी सब आँय। देखी कथी कथी बनलियै हन से ले। कनिया गारि देतो बौआ, हम हरगिजो नहि खेबो बाबू सरबन। तू खाय आइ तोरा पड़तौ, बुझलही कि नहि? आइ तोरा खाय पड़तौ। ले। नहीं बौआ। पानी ले। आइ हमर बेटा पुतहु, तू हमर सुखित रहबी ने, हमर पुतहु सुखित रहै छै। केतनो हमरा गारि दै छै तैयो हमर हृदयमे, आत्मामे हमरा जे छै से पुतहु ने, हम बेटिए समझै छियै। खो ग बाबू, खाइ खटखट घरमे नहि। पहिले तू खो, नहि खेबा तऽ हमहूँ नहि खाना खेबौ, से बुझ ले। ई की तू बाजि खो, रहल पहिले खाना छे खो। रे, हम केना खायम रे? तू आइ पारा ना हो ना तोरा गे, जितिया पबनी केली हन तऽ आइ सुबह में खाइ है दालि भात तरकारी तरुआ भरुआ सब। अच्छा, हम बना लै छियै गे बाबू, ई सबटा घर के राखि दहो ग। कते तोहर कनिया हमरा गारि दैत रहै छै। तू खो ना, चिंता कोला कहै छी कि हम ओकरा से फरिया लेबै। आब हमरा अपने हाथ से खुआए पड़त। नहि खेबो बौआ, सुन ने। मुँह खोल। सुन ने। मुँह खोल ना गे। माय। मुँह खोल। सरजवा टाटी वाला कि 2 मिनट के बाजार न गेलियै से माय बेटा के मन बढ़ गेलै। अपना लिए बनल ई बुढ़िया के, ई मौगी के से ला शरम छै। कहिया देखल के बाप जिंदगी में मटर के सब्जी, पनीर के सब्जी? ये डार्लिंग तुम नहीं बुझता है। हम हैं? सब बुझते हैं। आय हमर माय जे है पारण केने है। पालन कर ले है तो कुछ कर ले, हमको मतलब नहीं है। ई मौगी कनिया ला शरम है। कहिया देखल के बाप खलका पापड़? आय कहिया देखल का तोर दादा पापड़? हम सब बनल अपना खाए ला। देखे ना, हम अपने ला खाना बनाना हिम्मत कैसे हो गया खिलाने ये का? तो तू ही कभी हमर माय नहीं खेतै। नहीं, हम अपने लिए बनाए। कहियो देखा है? बाप रे, सब चीज, बाप रे, my गे my, सब ही अपन my के खिलल के। मोगी तोरा शरम नहि लगै छौ? कनिया एना किया हमरा गारि दै छियै हम अहाँके? के बरांचित भऽ गेलै हैं? ई बेचारी जितिया पबनी केने है, तऽ पारन हमरा के दिन है खातिर तऽ कहलियै, खेतै हमरा नहि। खातिर जितिया पाबनि। तऽ केकरा खातिर? हम नहि जानै छियै जे तू जितिया घर के पाबनि छै। सदस्य नहि छीही? सदस्य नहि छी। कहलियै तनी मोगी के बौआ, शरम है? कहिया हम देखल नहि खैबौ। पनीर के तरकारी? किया जबरदस्ती तू हमरा तू खिया? चुप रह ना गे। बाप माय तऽ खिललकै नहि, हमर राज में खाय लै छै पनीर के सब्जी। ले। यार, छोड़ एकदम, खबरदार, हमे बनल अपना ला। आह, तू अपना ला बनी, तू अपने खेबही? हाँ। आँय, तोर ई मजाल जे तू हाँ, अपने हमर ई खे मजाल। हे बाप भगवान। रे बुढ़िया बाप। एकदम देखा ने, कहिया बाप जी के ने देखा केहन घर में आबि गेल से नहि जानि, केहन खानदान के देखा हमर केहन बना के केहन। गेलै बुढ़िया एकदम, देखा ने चस्का, मैं मुंह देख लार टपके लगले पनीर के सब्जी देख के लार। बौआ, हम कहलियो नहीं दाल भात भुजिया तऽ हमरा नहीं तिलौरी चाही रे, हमरा नमके रोटी अगर हम खुशी से खेबै तऽ ऐसा अमृत कुछ नहीं छै। बौआ तू शांत रह, हम कहलियो ने गारि दिअ लगै छै तोहर। ये तू कनिया। सब तऽ हमरा गला के घेघ बान्हि देला। आँय, ई हमरा जे है बात विचार में नहीं रहे है, ई केहन खानदान के कऽ के आनि देला से नहीं जानि। रे तो ई तऽ मर्दवा के वैल्यूए नहीं करै है जे मर्दवा की है घर में। रे की है? सुने में तऽ कते नीक रे, अंदर देखल को तोहर बाबू आँय बला बुका के करेजा फाड़ के जे केहन छै ने कि चाइल छै ओकर। ए, अपने होइ छै ने बेइज्जती, हमरा करवा रहल है ना। की तू बुढ़िया हमरा के देखल के कहियो सब्जी पनीर के पापड़, बाप रे, चाट चाट के खाए रे। गे देली खाना? ना देबै, हम खेबै। खो खो खूब। खावा नहीं तो बाप जन्म नहीं देखला आँख से, खूब खो तू खो, बाद में तोरा मजा सिखेबौ हम। कहै छलियै हम नहीं खेबो, तू किया हमरा जबरदस्ती मुंह के खीबऽ लगली रे बेटा? चुप रह ना तू गे, जे करे घर में जे करे दी। बुढ़िया खूब सब खो। पनीर चुन के खा गेल, खा आलू छोड़ लगा हमरा। कहलियै ने बेटा हमरा नहीं खिया, तू कते गारि सुनै छै, किया आगू से मर थारी जाबे। छिनबै ले? पढ़बो नहीं करिए, मन बढ़ गेलै। जे करे के से करे दी घर में। कर बोल। हम इएह लए कहियो एगो जरलो आगो जरलो तीमनो नहि मांगैत रहै छियौ, कहियो बोलैत नहि रहै छियौ तोरा कनिया। की तोरा देतौ ई धोल पेटी खानदान के? ई तऽ अपने पेटी है हैं, जरा बुझाइ है जे ई राक्षस खानदान के भऽ गेलै ई सब। तू नहा खाइ दिना मछली खाइ छली तऽ कहली ने गे माय, साग रोटी तू किया खाइ छी लहा खाइ दिन, ले मछली, तऽ हम नहि ने खेलियौ बौआ। देखै छी केना हम हम करे, एके मुँहे खेबै खाना ना, बोलै एके ना, अपना मुँहे खेबै पानी ना। गे पहिले खाना खो तब हाँ। पानी पी। हे भगवान। नहीं तऽ ओनाहि तऽ उज बुझा के मरि जेबे। हे जित महान महाराज। मरता हमर दुश्मन। सात गा दुश्मन के नहि एहन पुतहु दियौ जे जेनाहि हम जे छै से दवा भेल छियै, घोटि घोटि के जे छै से रहि रहल छियै, तऽ दोसरो के हेतै तऽ कम दोसरो के खाना दे के माथा बुढ़िया दर्द ठूसे हेतै। लगले बनेली हम तोरा अपना लिए। कहने रहियौ जे हमरा कनिया के पहिले देखे दे, आ से तू सब देखे नहीं देला, आ कहाँ कतऽ से आनर बानर के उठा के लऽ एला। बंद करो। रे बौआ, मुँह बंद करू। रे बोला बुका के अंदर में ओकरा गुड़ी कपट कते जे छै से। कथी ले तू कनै छै? बाबू, एहन पुतहु भगवान केकरो नहि दे, केहन हमर चंठ पुतहु भऽ गेलै पत्थर के ओकरा साथ। खेदी हमरा रहे, तू कान खींच मत, बुझल की नहीं? हम तोरा बना के खुएबौ। खुआ। चल खुआ बा। माँ के बना खुआ। चल चल। खुआ खुआ, चल खुआ। खो खुम कोच मुंह में। हाँ, खेबै। हाँ चल। बड़ नीक तरकारी बनल छै। मेरा खसा पानियो नहि रखल छै। नहि, पहिले थोड़ा सा आओर खा लै छियै। आबै छै पानि लऽ कऽ। कतऽ गेलू ये ये ढोरवा के माय, ढोरवा के माय, ये ढोरवा के माय, हैं? ई खाना परस के कतऽ चलि गेलै? बुझाय ओकरा सोहे नहि हेतै से एको बेर हाको दऽ के हमरा कहिते खा ले तू। लागै थाकल मारल छलै पबनी के ताहि दुआरे सुतै लए कतहु चलि गेल हेतै आराम करे। खैर छोड़ा, देखा तऽ केहन सुन्दर बनेने है कान। आइ तऽ हम भरि पेट खेबै। दाँतो टूट गेल साला के यादे नहीं रहले हमर दाँत हिले है। खैर केतनो हिलते आइ हम तोड़ के नहीं रहलियै एकरो सबके तऽ हम बस बाप। आ आ आ। साथ जते तोड़ के तोड़ ले, लेकिन आइ तो हमहूँ शर्त लगेने छियै, सार तिलौरी तोरो छोड़बो नहीं हमहूँ। आइ हम छोड़े वाला नहीं छियै तोरो, आइ मोड़ देबो। जो अंदर। बाप रे दाई रे दाई, जो बुढ़वा बुढ़िया के देखन नाटक। तनी पार्लर न गेलिए से बुढ़िया हमर घर में घुस के खा रहे, आ तनी पान लाबे न गेलिए से बुढ़वा हमर परसल खाना खा लेके तनी छोड़ के न गेलिए से। आ बुढ़वा आय, बाप के जिम्मेदारी छै यहाँ की? की भेल कनिया? पानि आनलू? लाउ। छोड़ो पानि। हमरा पानि के इंतजार छै। कहीं दिया बाप के ना। खाना ना छलिए भात की? दोनों बुढ़वा बुढ़िया भुखले छियै की बचपन से? छोड़ एकरा, छोड़। छोड़ू ना। भात छोड़ो। छोड़ू, छोड़ू ना। अरे बा, एतबे हमरा छोड़ देलक। दोनों बुढ़वा बुढ़िया, दोनों बुढ़वा बुढ़िया हमर घर पर लगल ये। पानि दिया। भगला की नहीं? पानि पानि दिया। दिया। हमर घर बिगाड़े पे लगल ये ई दोनों बुढ़वा बुढ़िया। हमरा दिया ना। चल, ए। कनिया पानि दिया ना। नहीं देबै। ए। पानि दिया ना जल्दी, पानि प्यास लाग रहा है। भाग, मारू। ढोरबा रे। मारू बिना पियानी के। रे ढोरबा। ए, की भेला हौ? की भेला? रे तोरा बहू के देखै छी खाय ले हमरा दऽ देलक। आइया। आ पानि नहि दै है एखन, एखन तक। अहाँ एतऽ पानि मांगै छी, हम अहाँके कते खोजै छलहुँ तऽ एतऽ की ए, करै? कोन खाना खेलक तू हौ? रे कोन खाना? हाँ। हमरा लए परस के जे रखने छलै। बाप रे बाप, हौ तोरा थोड़ा परस के रखने छलै? हैं? ई तऽ पहिले से खाना खाइ छलै, ई गेलै पानी लाबै ला कल बताबे तू खाए लगल हा? के खाइ छलै रे पहिले से? हमर बहू। ई तोहर बहू खाइ छलै पहिले से? हाँ, तू तऽ पुतहु गेला जूठा खा लेला। बाप रे। My गेला। अहाँ वएह वएह की करै छियै? अरे सुनू। पहिले बतबै के चाही ना ई बात। तोरा तऽ अपने सपना नहि गिर जाय घट घट कहैत रहैया। कम होगी। की कहै? तोरा मालूम छल तऽ तू किया ने बतेला हमरा? हमरा कतऽ से मालूम रहतै? हमरा अहाँ पुछलियै, हमरा तऽ पारण केलियै। जब भी हमरा बलजोरी देखै छियै अपन बौआ ढोरबा हमरा मुँह मे केना के एकर दै छै, मुँह मे गेबो नहि कैले कि अइलै आ मारलकै हाथ। ए छीन के खाए लगलै धाय धाय, बुझला का खा के गेल होते पानी पिए तबे तू आ कह के खाए लगलक। ए एकदम पुतौ गरजैत वाला कऽ झूठा। देलक। बाप रे, बहुत बड़ा पाप तू माथा पर लऽ लेला। तो हम की करिए? बीच अंगना में पसारल छलै, हम कहलियै खाइए लै छी आब। तोरा तऽ अब गंगा जमुना कमला सब नदी में जाकर नहा पड़ता। गमोगी। की नहि? की कहै छियै? की हम सुनि रहल छियै छोड़ा के मुँह से? की सुनि रहल छियै? तऽ अहाँके तऽ कहलहुँ जेहा हम नमक रोटी जेहा चटनी रोटी बना कऽ दै छी वएह भगवान भगवान नाम लऽ कऽ अहाँ खाउ, तऽ की अहाँ एलियै दालि भात आ पापड़ तिलौरी खाइ लए? पूछे के ना चाही तोरा जे हमर खाना कतऽ है। ए ई दालि भात तरकारी दऽ के मन जे चपचपे लगलै जे हमरे लए परोस नहि हमर पुतहु। अरे घर आर में चिकरलियै कोई नहीं करली, तब हम कहलियै हमरे ला रखने हेतै। चलू हमे चटनी आ रोटी बनेने छी। हाय रे। देखै छियै झपझपी खानदान के। भात दालि पूरा लइए लेलकै, कोई सठा बात देलकै नहीं। थारी के कनि भात। पानि दऽ दिया कनिया। हाँ, अरे ढोरबा, पानि दऽ हाँ, दिअ। तो कहिले कनि धोआ देतै। पानी दऽ दिए वाला है चलू ई। पानि ओतै राखल छै डोल में भरि कऽ धो लेब आ रोटी आ चटनी बनेने छै, दुनू प्राणी खायब आ रूम चलू। रुक जाओ रुक जाओ हमरा ई चरौरी देख के मन करे एगो दिया ना तो के झूठा में तू कहला शादी होय छ हैं तोरा के बेर कहलिए ना बात बुझै छै कि नहि बुझै छै छोड़ि दियौ ने चलू चलू ने यौ। जहाँ नून रोटी हेतै अपना घर में से आ खायब चलू जा। भगवान एहन पुतहु भगवान सात घर दुश्मन के नहि दिया केहन कसाई ए पेटी खानदान के निर्लज्जिया बेलज्जिया पेटी खेला ना खूब पूरा थारी के खाना बाप रे खौकार खानदान के खौकार खानदान के खाली खेही ला मार के नहीं रहै है आ हमर मैच सहल है जितिया पबनी केना तोरा अखन तक जे है एकर खाना नहि नसीब भेलै हन आ ई खा कऽ ढेकार मारि देलकै हम जाइ छियै आराम करे हाँ हाँ जो आराम कर गा पलंग पर सुत गा देख लेलियै अहाँ सब केहन केहन जनाना ई घर में आबि गेलै हैं ई जितिया पबनी केलकै हमर माय आ पारण केलकै हमर बौ आइ तऽ जे है डंटा में तेल पी लेने छियै तेहन तेहन हम जे है दम सानि कऽ मारबै से ओकर बाप या दादा हम याद करा देबै बुझलियै कि नहि जाउ अहाँ सब घर आ हम जाइ छियै ओकरा हम देखऽ लए आइ जे हम तेहन मारि मारबै जे दादा याद आबि जेतै मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू लाइक करू शेयर करू आ रोज देखैत रहू धन्यवाद।